बारिपदारे कालबैशाखी तांडव प्रबल वर्षा और पवन रे 2 मृत 3 आहत आहतों को पंडित रघुनाथ मुर्मू मेडिकल कॉलेज हॉस्पिटल रे भर्ती करा जायछि। गतकाली राति प्राय 8टा बेले प्रबल वर्षा और पवन आरंभ होइतिला। राति 10टा बेलको प्रबल वर्षा और घड़घड़ी होइतिला। एही समय गछ पड़िजिबारु जणे बाइक आरोहींकर मृत्यु होइछि। मृतक बामदास हांसदा से बारिपदारे सिक्योरिटी गार्ड भाबे कार्य करंती। सेपरि खुंटा रास्तार कॉलेज छक निकटरे गछरे धक्कारे बाइक आरोहींकर मृत्यु होइछि। मृतक नगेन मुर्मू सेपटे प्रबल वर्षा जोगु भांगी पड़िथिला बाउंस तोरण स्टेशन बजार रास्तार यातायात ठप होइछि।